लेखक छथिन, कवि छथिन। आनंद जी गायक भेला है, इहो लिखै छथि। राम बाबू झा कलाकार छथि, हुनकर बेटा सेहो गबै छथिन। भगवान बाबू बादल छथि, हुनको बेटा कलाकार छनि। हमरा ई जे वंशानुगत देख रहलियै ढाठी, कखनो कखनो हम चिन्तित भऽ जाइ छियै। हौ बाप, जँ अहिना कलाकारक धियापुता ओकरे सना कलाकार हेतै तऽ हमर बेटा की करतै हौ? हमर बेटा ई करतै, जहन पहिल बेर मैट्रिकमे फेल केलकै, हाँ हाँ, एक दू बेर थोड़े फेल केने छै, हमर बेटा छियै ने। हम 1975 में फॉर्म भरलियै से रेगुलेशन 8 से 1985 में पास केलियै। सरस जी चलि देलियै, कनि दुइयो मिनट तऽ बर्दाश्त कऽ लेतियै। अच्छा अच्छा अच्छा, एक बेर जोरदार थपड़ी बजा के सरस के मन से विदा कयल जाओ। बाबा वैद्यनाथक कृपा। हाँ, जहन पहिल बेर फेल केलकै, पुछलियै रो रिजल्ट की भेलो? कहै छै कि जे हेड मास्टर साहब कहलखिन कि जे एक क्लास एक साल एही क्लासमे रहि जो, जड़ि मजबूत भऽ जेतौ। बोले ठीक। दोसर साल जहन फेल केलकै, बौआ रो रिजल्ट की भेलो? तऽ मुखिया जी के बेटा फेल कऽ गेलै, तोहर की भेलो? सरपंचो बेटा फेल है, तोहर की भेलो? ग्राम सेवको बेटा फेल कऽ गेलै। दू थापर देलियै, रे बेहुदा, तोहर की भेलो रिजल्ट? ओ कहै छै अकिल नहि छ, मुखिया बेटा फेल, सरपंचक बेटा फेल, ग्राम सेवकक बेटा फेल, तऽ तू कोन बी डी ओ साहब छौ जे तोहर बेटा पास कऽ जैतह? तेसर बेर परीक्षा देलकै, हमरा काल्हि खन रिजल्ट अबितै, आइए हम ओकरा कुटनाइ शुरू कऽ देलियै एक दिन पहिने। गौवा सब पुछलक जे किया मारै छियै यौ? हम कहलियै हमर कॉन्फिडेंस अछि। कहलकै से की? काल्हि एकर रिजल्ट औतै। कहलकै एकर मतलब? आ काल्हि हम जेबै पटना। कहलकै एकर की मतलब? काल्हि एकर रिजल्ट औतै, अहाँ पटना जेबै तऽ आइ ओकरा ठोकि रहलियै यऽ। कहलकै हम कॉन्फिडेंसमे छियै ने, जे छौड़ा फेल करतै तऽ कौलका काज आइए कऽ दै छियै। बेटाके पुछलकै रो ठीके फेल कऽ जेबही? तऽ हमर बेटाके कॉन्फिडेंस लेवल आओर हाई रहै। ओ कहै छै कि मानि लिअ हम फेले जे कऽ जेबै तऽ परीक्षा कोनो कुंभक मेला छियै जे 12 बरख पर लगतै गे? चारिम बेर परीक्षा देलकै, कहलियै खबरदार, एहि बेर जे तू फेल करमे तऽ हमरा बाप नहि कहिए। रिजल्ट लऽ गेलै मुँह लटकौने। की भेलो रिजल्ट रो? कहै छै छोड़िए ने। है रिजल्ट की भेलो? छोड़ू ने। कहले है, कहै छै रिजल्ट की भेलो? तऽ कहै छै छोड़िए ना राम सेवक जी, क्या रिजल्ट रिजल्ट बच्चे की तरह जिद लगा रहे हैं। हम ओकरा किछु कहनाइ छोड़ि देलियै। एक दिना ई नाइट शो सिनेमा देखऽ चलि गेल। आब तऽ मोबाइले पर होइ छै। ओ मायसँ पाइ लेलकै, नाइट शोमे चलि गेलै। कहलकै पापा नाइट शो। कहलकै खबरदार, हम जागल रहबो तहने गेट खोलबो। ओ छौड़ा 1 बजे रातिमे एलै आ कोतवाल बनि गेलै आ कहै छै राम सेवक झा हो, हो सुतल छ कि जागल? हम कहलियै जगले छी। आ गो छौड़ा कहै छै तहन गेट खोला, आबि गेल छी। तऽ से कहलहुँ जे अपने लोकनि जे जगले छी तऽ श्रीमती पूजा झा रुचि आबि गेल छथि। एक बेर जोरदार थपड़ी बजाबी और पूजा झा रुचि के मंच पर लाबी। आओ पूजा झा रुचि जी। और तकरा बाद कही जे मंच पर साक्षी मिश्रा के सुनलहुँ, एकटा साक्षी चौधरी सेहो छथि और सुनबामे सुनि कऽ बड़ा हर्ष भेल है जी एही गाम पोखराम के बेटी थी, तैं एहि जन्मभूमि पर ई गौती, ई हमरो लेल हर्षक गप, अहूँके लेल और अहाँके आशीर्वाद हिनका भेटतनि निश्चित रूपसँ। आगाँ बढ़ती आओ सम्प्रति पूजा झा रुचि।